देखियौ, ई छोट मेमना जे छै ने से नीचाँसँ नहि खाइत रहै, तऽ हमरा नहि देखल पार लागल। हम की केलहुँ तऽ आङ्गनसँ लकड़ीके कुर्सी आनलहुँ आ ओहि मेमनाके ओहिपर मे दए देलियै। मेमना की करैए तऽ ई फूलके गाछ छै, पात खाइए, जाहिसँ पेट भरत मेमनाके। एहि मेमनाके नाम छी छागर। मिथिलामे छागर कहल जाइ छै। ई छागर होइ छै बहुत सुहाना। देखै छियै मेमना, दोसर भाषामे भेल मेमना। छागर जकरा कहै छियै खस्सी, तऽ ई छागर छी। देखियौ, मिथिलाके मैथिलके किसान घरके ई छागर भेल। दुआरपर छै, बान्हल छल। ई हरियर पात खाबैके मोन भेलै तऽ चुमि नहि सकैत रहै, छोट छै। हम की केलहुँ तऽ झट दऽ अङ्गनासँ एकटा कुर्सी आनलहुँ। कुर्सी पर हुनका हम खड़ा कए देलहुँ। देखियौ की मगनमे हरियर पात नाचि नाचि खा रहलै। हे, बाटीमे पानि यऽ, जहन ओ खा लेत तकर बाद हम की करब तऽ उतारि देब, भरि मोन पानि पी लेत। देखियौ कतेक सुन्दर लागैए, लागैए ने। एक बेर इम्हर ताका हे हौ छागर, एक बेर इम्हर ताका। हँ, देखलियै कोना ताकलकै। सुबह शाम 2टा 3टा के रोटियो भेटै छै, आर जे भुजा भरली भेटै छै सेहो भेटै छै। देखियौ, खा, खायल भए जेतऽ तऽ हम उतारि देबऽ तोरा, ठीक छै? अहिना खा।